स्कैनर नहीं है तो फिर तो या आप लोग गलत बोल रहे हैं या मोदी जी गलत बोल रहे हैं। मोदी जी बोल रहे हैं कैशलेस इंडिया और आप लोग बोल रहे हैं ऑनलाइन नहीं लेंगे। बिना मोबाइल नंबर के पुर्जी नहीं हेतै ने, मोबाइल नंबर चाहबे कर आ जकरा फोन नहीं छै से। तऽ हम हालाँकि कोनो बीमार नहि छी, लेकिन पुर्जी कटेलहुँ हँ एहि दुआरे कि जानऽ चाहै छी प्रोसेस। हँ, खून तून जाँचैके छै ने। जचियौ जचियौ, देखियौ अहाँ सब दुआरे हम अनेरेके सुइयो भोका रहल छी। बीपी तीपी की कहाँ वजह से नपबै छी। ई अहाँके ड्रेसिंग रूम छै और एहिमे ताला लागल छै। अहाँ सब दबाइए लए ठाढ़ छियै सब गोटा? की कहलथि एखन? कहलथि कि काल्हि आब? कोइ नहि सुनै छै, सब बहिर। देखियौ अहाँके लोक सब मजबूर छै तैं अहाँ लग बैसल अइ। दवाइके भीड़ होइ छै, ड्रग्स डिस्ट्रीब्यूशन, दवाइ वितरण केन्द्र। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ हम जा रहल छी मधुबनी सदर अस्पताल और कारण ई छै जे कमेंटमे बहुत बेसी एलै जे भैया मधुबनी सदर अस्पताल एक्सप्लोर करू। और हाँ, हेबाको चाही, कियाकि बहुत तरहके वीडियो सब आबि रहल छै जे लोक सङ्गे गलत भऽ रहल छै। तऽ आइ दूधके दूध पानिके पानि कयल जाय, सदर अस्पताल अहाँ सबके देखायल जाय। मधुबनी सदर हॉस्पिटल, मधुबनीके सबसँ पैघ सरकारी अस्पताल के बिल्डिंग अहाँके देखा रहल हैत। ई बिल्डिंग ओहिके छै, नीला कलर वाला मॉडल सदर अस्पताल जिला मधुबनी देख सकै छियै। और ई पूरा बिल्डिंग है। हम साँझके समयमे एलहुँ हँ, देख रहल छियै समय भऽ रहल छै 4:24। अंदर अहाँके प्रवेश केलहुँ हँ और सामने पुलिसके गाड़ी पहिले से। चलू देखबै छी अंदरमे। अहाँ रोडके हाल देख लियौ। और ई ओपीडी छै, ओपीडी के सामने रोड के हाल देख लियौ। चलू गाड़ी हमरा कतहु लगबऽ दियौ पहिले। असगर आबैके कारण एकटा छै ई सदर अस्पताल कैमरोमैन हम लेलहुँ एहि दुआरे कि जब माहौल जब भरिया जाइ छै ने तऽ ई सब पहिले सकसका जाइ छथिन, तऽ कोनो अहाँके जे गलत हरकतो रहत ओ पहिले ठीक कऽ लेता। तऽ एकदम शान्तिपूर्ण चलू आओर घुमि कऽ अबै छी। गाड़ी अहाँके लगेलहुँ हँ एकदम साइडमे आबि कऽ। एतऽ अहाँ देखियौ एम्बुलेंस जे छै से अहाँके ई कचरा भऽ चुकल छै। आओर हम ई सोचि रहल छी जे कचरा भेल छै तऽ ठीक छै, लेकिन एतऽ राखल किए छै? अगर रिपेयर नहि भऽ सकैए तऽ एकरा अहाँके अथी कऽ कऽ बेच कऽ जे पाइ एतै नया एम्बुलेंस आबि जेबाक चाही। ई वेस्टेज छै मनी, पैसाके पूरा वेस्टेज छै। ई हमरे अहाँके टैक्सके पैसा छै। हम देखा रहल छी, हमरा जे गलत देखायत सेहो देखायब, जे सही देखायत सेहो देखायब। ई अहाँके हम आब अन्दर घुमि रहल छी, सभटा कमी देखबै छी। नीक चीज जे हेतै सेहो देखायब, लेकिन बेसी कमी अछि। ई पानि अहाँके ओवरफ्लो भऽ रहल छै और ई रोड पर आबि रहल छै। एहियोसँ गन्दा गन्दगी बढ़तै। हॉस्पिटल छै ई, कोनो होटल नहि। ई पानि अहाँके ओवरफ्लो भऽ रहल छै और एहिसँ देखियौ काज की भऽ रहल छै। ई बंद करै लए स्टाफ नहि हेतै। ई तऽ कोनो पेशेंट नहि करतै, ई तऽ स्टाफेके काज छै। स्टाफके लापरवाहीसँ पानि सेहो वेस्ट भऽ रहल छै आओर गन्दगी सेहो बढ़ि रहल छै। चलू आगू लऽ चलै छै, एखन बहुत लम्बा छै ई हॉस्पिटल। बिना मोबाइल नंबरके पुर्जी नहि हेतै ने, मोबाइल नंबर चाहबे कर आ जकरा फोन नहि छै से ओहिमे हँ लम्बा चौड़ा फाइलमे जाय पड़तै। फोन नहि छै तऽ आ नहि तऽ मारल जाउ। चलू ठीक छै। तऽ हम हालाँकि कोनो बीमार नहि छी, लेकिन पुर्जी कटेलहुँ हँ एहि दुआरे कि जानऽ चाहै छी प्रोसेस। आओर प्रोसेस ई छै जे अहाँके फोन नंबर हेबाके टा चाही। अगर अहाँके मोबाइल नहि अइ तऽ लम्बा चौड़ा प्रोसेस छै, तऽ मोबाइल लऽ कऽ आउ आ नहि तऽ मरि जाउ, मतलब इलाज नहि हैत। चलू आगू देखबै छी हम। हमरा कोनो बीमारी अइ नहि, लेकिन पुर्जी कटवा लेलहुँ हँ ताकि एक्सप्लोर कऽ सकी नीकसँ। स्कैनर नहीं है तो फिर तो या आप लोग गलत बोल रहे हैं या मोदी जी गलत बोल रहे हैं। मोदी जी बोल रहे हैं कैशलेस इंडिया और आप लोग बोल रहे हैं ऑनलाइन नहीं लेंगे। अपना अकाउंट पर लेनाइ गलत छै, लेकिन तहन तऽ मोदी जी गलत कहि रहल छथिन। एक आदमी तऽ गलत छियै। मोदी जी कहै छथिन कैश नहि कैरी करै लए, सुनै छियै ने? अहाँ सबके कोनो दिक्कत नहि अइ, सिस्टमके दिक्कत छै जे कियाकि हमर सबके माननीय प्रधानमंत्री जी कहै छथिन कैश नहि राखै लए। हँ, नहि तऽ अखन देखियौ आब तऽ सब ऑनलाइन करै छै ने, तऽ एतऽ अहाँके ऑनलाइन नहि हिनका सब लग अथी रहै छनि, बारकोड नहि, एहिमे सिस्टमके गड़बड़ी छै। आओर अपन सबके माननीय प्रधानमंत्री कहै छथिन जे कैश नहि कैरी करै लए बेसी। तऽ आब अहाँ सब फैसला करू जे की छै सही की गलत। अहाँके जनरल फिजिशियन देखबैसँ पहिले बीपी आओर शुगर कहलथि। चलू देखबै छी। आओर हो इमरजेंसी वार्डमे चलल जाय। आओर इमरजेंसी वार्डमे पहिले बीपी शुगर कहलथि चेक करबै लए। चलू देखबै छी। हँ, खून तून जाँचैके छै ने? जचियौ जचियौ। हमरा कोनो अछि नहि प्रॉब्लम, लेकिन हॉस्पिटल एक्सप्लोर करैके देखैके अइ। हमर जनरली वेट अहाँके 95 अप्रॉक्स रहैए, लेकिन एकर वेइंग स्केलके हाल देखियौ, 5 किलो कम देखबैए। 5 किलो एकर 85 देखबऽ लागल, अखन 91 देखबै छै। चलो ठीक है, वेइंग स्केल सेहो गड़बड़ छै। देखियौ, अहाँ सब दुआरे हम अनेरेके सुइयो भोका रहल छी। बीपी तीपी की कहाँ होइ छै से नपबै छी। देखै छियै, देखियौ, अहीं सब दुआरे। हमरा कोनो जरूरत नहि रहै, कोनो बीमार नहि छियै। कहियौ, हमरा कोनो स्टाफसँ कोनो दुश्मनी नहि अइ। सिस्टम सही भऽ जाय, लोकके फायदा होइ, ताहि पर छै हमरा। मतलब नॉर्मली विजिट करै लए इंजेक्शन लेबऽ पड़ि रहल अइ। आवश्यकता कोनो नहि अइ, नहि कोनो मोन खराब अइ, महादेव देबो नहि करथि, लेकिन अहाँ सबके बहुत बेसी कमेंट रहै जे सदर एक्सप्लोर करू, तऽ हम एक्सप्लोर कऽ कऽ अहाँ सबके बतबै छी। जनता हितमे सुइया बुझेबो नहि केलै यौ। ई नहि बुझाइ छै अहाँके, खूनो नहि आयल। खून नहि निकलल? नहि। तेँ नहि बुझलियै। हँ, एहिबेर कनि बुझलियै तऽ एहिबेर खून निकलल हैत। ओकर बाद ओ नहि बहतै बेसी, छैहे नहि। आँय, ठीक छै ने सबटा? आँय, अच्छा, चलू आगू बढ़ै छी। एतऽ हमरा इन्फॉर्मेशन भेटल है कि एहिठामका ड्रेसिंग एरिया, तऽ ड्रेसिंग होइ छै तऽ घाव घोसके नहि होइए ड्रेसिंग, ओतऽ ओ खुजबे नहि करै छै कहियो। ओ हमेशा एहिमे ताला लागल रहै छै। चलू देखबै छी जे एहिमे ताला लागल छै कि खुजल छै, कियाकि एहिठामका बहुत लोक कहला जे ओ जाकऽ कनि अहाँ देख लियौ। देखबै छी। ई अहाँके ड्रेसिंग रूम छै आओर एहिमे ताला लागल छै। अहाँ सब दबाइए लए ठाढ़ छियै सब गोटा? की कहलथि एखन? कहलथि कि काल्हि आब? आइ नहि खुजत आब, काल्हि कहि रहल। मतलब कतऽसँ आयल छियै अहाँ? तऽ एते दूरसँ फेर आउ तऽ अगर ड्रेसिंग करबैके हुए। ई अहाँके सरकारके पाइ खा कऽ ई ताला टाँगल छै। ई एकदम अहाँके ई 2 बजे तक खुजल रहै छै। एहिमे जेकि एकर टाइम अहाँके डॉक्टरके टाइम 4 बजेसँ फेर छनि 2 सँ 4, लेकिन ओहिमे ड्रेसिंग नहि करवा सकै छै। तैयो मतलब ई अहाँके इहो कहल जे बन्दे रहतै, खुलतै नहि काल्हि। कहीं बच्चाके कनि दिअ पड़त, बड़ी देरसँ छै बैठल। हम ही प्लास्टर कऽ दिअ? डॉक्टर साहब कऽ देतै। हम तऽ जे गलत छै ओकरा कहबै। दाइ, अहाँके परेशानी भऽ रहल है, लेकिन कोनो सब सुनवाइ नहि लऽ रहल है ने। टाइम भऽ गेलै पूरा, लेकिन कटबैए लए आयल रहियै आ फेर घुरि कऽ जाउ आ फेर आउ। मतलब ई भाड़ा जे लागि रहल है से बर्बाद भऽ रहल है झूठे के, आ 500 फेर उम्हर जायके। देखियौ, हम एकटा बात बतबै छी जे अहाँके जेकरा उपाय छै ओ ताहि दुआरे प्राइवेट हॉस्पिटल जाइ छै जे परेशानी नहि होइ। जकरा लग पैसा छै, बढ़िआँ पैसा छै, ओकरा कोनो दिक्कत नहि छै। लेकिन ई जहन सरकार बना रहल छै आओर सरकारसँ मोट दरमाहा डॉक्टर सबके भेट रहल छै, तऽ काज किया नहि भऽ रहल छै? दीदी सब जल्दी सुने नहीं है। कोइ नहि सुनै छै, सब बहिर। सब कन्फ्यूज हो गेलै, लगे की कहै है हमरा। देखियौ, अहाँके लोकसब मजबूर छै तैँ अहाँ लग बैसल अइ। आओर हमरा सब ताहि दुआरे हमरा सब एहन आदमी अबैए अहाँ सब लग, आ तहन कहै छै जे भैया, अहाँ एना वीडियो डालि देलियै, ओना डालि देलियै, सस्पेंड भऽ गेलहुँ, ई भऽ गेलहुँ। गलत बात। अहाँ सब लोकके परेशान करै छियै। सीनियर नहीं सुने है। कोइ नहि सुनि रहल। नर्स, नर्स नहीं सुने है। कहे इधर भागे इधर, एक दिन से खुले छै, कभी खुलते नहीं। कोई सुनने नहीं जो क्या है नहीं है, ये बतेबे नहीं करते हैं। कोइ नहि किछु बता रहल है। चलू, एहिमे अहाँ सबके सुधार भऽ जायत। एते हम अहाँके 2-3 दिन लागत, लेकिन सरकारी हॉस्पिटल कहै छै अहाँ सबके पेड़ै लए, अहाँ सबके परेशान करै लए। लदनियासँ आयल छी आ बच्चा लऽ कऽ चलि जायब घुरि कऽ। लदनियासँ आयल छियै? लदनियासँ आयल छी बच्चा लऽ कऽ। अहूँके कहलक है नहि? कहै छै, तऽ खुलबे नहि करे। गरीब आदमी मरे। बुझबे नहि करतै तऽ हेतै कतऽसँ? हॉस्पिटलके टाइम ओना साँझोमे रहै छै ने? टाइम साँझ कते रहै छै? 4 सँ 6। आओर एखन टाइम कते भेलैए? हैया हैया, नहि नहि, हैया हैया हैया। साँझके 5 बाजि रहल छै। आओर ई अहाँके हम झूठ, देखियौ, सब गोटा परेशान छै, ठाढ़ छै, आओर ई ड्रेसिंग रूममे ताला। एहिपर की कहल जाय, बताउ? सदर में का नर्स नहीं सुने है भाईजी। सब कोइ नहि सुनि रहल है, खाली सरकारके पाइ खा रहल है ने। सदर में का कोई स्टाफ सुनबे नहीं। चलू, 5 बजे एकदम टाइम पर छी। कोनो ई नहि छै जे गलत टाइम पर हम खोलै लए कहि रहल छियनि। देख लेलियै अहाँ ड्रेसिंग रूमके एरिया जे छै। आओर तहन अगर आवाज उठेबै तऽ हिनका से कनि खराब लागि जाइ छनि। खराब किया लागैए? गलत करै छियै तऽ अहाँ सङ्गे गलत हैत। सहीसँ रहियौ तऽ हमरे एहन आदमी तारीफ करत जे गेलहुँ सदर हॉस्पिटल, एकदम बढ़िआँसँ भेलै। एखन देखियौ बीपी तीपी नीकसँ जाँच भेलै तऽ कहलहुँ ने बढ़िआँ छै। जे गलत छै ओ गलत छै, ओकरा खिलाफ बजबे टा करबै। आब कनि हम डॉक्टर साहेबसँ भेँट कऽ ली पहिले। एकदम तरीका पर छै सब चीज, लेकिन दवाइके जब लाइनमे भीड़ देखलियै, मतलब अगर इमरजेंसी वाला कोनो दवाइ चाही तऽ मरि जेतै आदमी, लाइन खत्म नहि हेतै। दवाइके भीड़ होइ छै, ड्रग्स डिस्ट्रीब्यूशन, दवाइ वितरण केन्द्र, भीड़ लाइन भयानक छै। चलू पहिले हिनका भेंट कऽ ली तकर बाद। दवाइमे कतेक कालसँ कहलियै? 1 घंटा सर्वर डाउन छै, लाइन लागल छै लोकसब। आ 6 बजे काउंटर बंद कऽ देतै। जकरा भेलै नहि भेलै ओहिसँ नहि मतलब छै। भयंकर करप्शन है, मतलब लूटि कऽ खायवला चीज। ई अहाँके 6 बजे बंद हेतै और अखन अहाँ टाइम देख लियौ, 5:15 भऽ रहल छै। कोनो हालतमे 6 बजे दवाइ भऽ पेतै हिनका सबके? आ कते आदमी अगल बगलमे ठाढ़ छथिन। अलग लेवल करप्शन छै एकदम। की हँ हँ, उम्हरो आबि जेतै, कोनो दिक्कत नहि छै। हिनका सबके 6 बजे दवाइ नहि भेटतनि, सम्भवे नहि छै। 2 घंटा सर्वरो डाउन रहै? कते काल? 1 घंटा। कोइ नहि अइ अन्दरमे? कोइ नहि छै? दवाइ के दै छै तऽ? दवाइ नहि दऽ रहल छै?